तऽ अहाँ सब देख सकै छी पिछला वीडियोमे जे हम रेडी भऽ गेल छलहुँ। रेडी भऽ के एतऽ आबि गेल छलहुँ हम घरमे पूजा करैके लेल। तऽ अपन घरके मन्दिरमे आबि गेल छलहुँ। देखियौ, भगवान जीके अहूँ सब प्रणाम करू आओर आशीर्वाद लिअ। भगवान सबके मनोकामना पूर्ण करथि। ओहिके बाद हम एतऽ तैयार भऽ कऽ निकलि गेल छलहुँ मन्दिरके लेल। तऽ देख सकै छी, हम मन्दिर जाइ छलहुँ आओर बहुत बारिश होइए आइ इम्हर। तऽ देख सकै छी, हम बारिशमे भींगैत गेल छलहुँ मन्दिर। जेनाकि हम अहाँ सबके बतेने छलहुँ, सावनमे हम एक लोटा महादेवके जल जरूर चढ़बै लए जाइ छियै। पास, घरके पासमे ही मन्दिर यऽ, तऽ हम अपन चलि जाइ छी। तऽ देखियौ, एतऽ हम मन्दिर पहुँच गेल छलहुँ। ओहिके बाद हम महादेवके जे छै से पूजा करि रहल छी, जल चढ़ा रहल छलहुँ हेँ। महादेव सब गोटाके मनोकामना पूर्ण करथि, ताहिके पीछे हमरो मनोकामना पूर्ण करथि, सब पर अपन आशीर्वाद बनेने राखथि। महादेवके पूजा केलाके बाद हमरा बहुत सन्तुष्टि भेटैए। तऽ देख सकै छियै, हम एतऽ जे छै से पूजा करै छलहुँ हेँ। पूजा केलाके बाद हम महादेवके आरती केलहुँ। देख सकै छी अहाँ सब गोटा। तऽ आरती केलाके बाद हमर मोनके बहुत तसल्ली, शान्ति भेटैए, ताहि दुआरे। आओर पूजा पाठ केलाके बाद देख सकै छी, हम घर पहुँच गेलहुँ हेँ। तऽ घर पहुँचलाके बाद आब हम जायब खाना पीना लगाबै लए। तऽ चलू, बताबै छी खानामे की सब बनेलहुँ। खानामे बनेलहुँ भात, दालि, आलू करैलाके भुजिया, चठैलके भुजिया। हमर पप्पाजीके बहुत नीक लागै छनि। आओर एतऽ देख सकै छियै, पापड़, चिप्स छानि देने छलियै, कियाकि पप्पाजी आइ नहि गेल छलखिन, ओहि दुआरे। आओर रायता सेहो बनेने छलहुँ। केहन लागल अहाँ सब?